ने हमरा आदेश भेटत दूटा कविता पाठ करैके। कारण ई छै जे जँ दुनू नहि पढ़लियै, ओ दुनू एक दोसरसँ जुड़ल छै। मतलब हिनकर एकेटा कविताके पहिल भाग, लिखब कोनो जरूरी छै। अर्र दर्र जे किछु फुराइ अछि, अर्थ न किछु अपनो बुझाइ अछि, तैयो जनु सप्पत खैने हो, एहन कोन मजबूरी छै। लिखब कोनो जरूरी छै। काव्यक गुण अवगुण बुझि तेजल, छंद शास्त्रकेँ बान्हि सहेजल, तखन कहू कविताक गद्यसँ बचल आब की दूरी छै। लिखब कोनो जरूरी छै। त्यागी कल्पना केर आवरण, अलंकारकेँ पठा यम सदन। कने ध्यान देबै। त्यागी कल्पना केर आवरण, अलंकारकेँ पठा यम सदन, लय गति संग प्रवाहो त्यागल जे कविता केर धूरी छै। लिखब कोनो जरूरी छै। कवि बनबा केर आस प्रबल लय, निज मनकेँ विश्वास नबल दय, जे किछु पढ़सी पढ़ि सब जनकेँ लागि रहल ठकमूरी छै। लिखब कोनो जरूरी छै। बहुत कविता एहन देखै छियै, निर्घिन सन सन बिम्ब तकै छी, निर्घिन सन सब बिम्ब तकै छी, विद्रूपे सब भाव भखै छी, शब्द ज्ञानसँ रहित कवित्वक दर्शन पूरा पूरी छै। लिखब कोनो जरूरी छै। किछु कारण बना यथार्थक बाह्याडम्बर, बना यथार्थक बाह्याडम्बर, चंवर डोलाबी प्रभु आसन पर, बूझि रहल छी किछु पयबा लए सब लागल जी हुजूरी छै, तैं एखने एहने लिखब जरूरी छै। लिखब कोनो जरूरी छै। ई तऽ आधा भाग छलै। एकर दोसर भाग, लिखब बहुत जरूरी छै। भाव कुसुम जे विकसय मन मे, जगा दै छै उत्प्रेरण तन मे, शब्दक ताग बुद्धि सुइया सँ माला गुथब जरूरी छै, तैं तो लिखब जरूरी छै। मानव चेतनशील जगत मे जे अनुभव कर इछ जीवन मे, तकर समेकित किरण पुंज सम कविता बुनब जरूरी छै। लिखब बहुत जरूरी छै। कहबै काव्य समाजक दर्पण, कहबै काव्य समाजक दर्पण, किंतु भेलै अछि बड़ परिवर्तन, तैं पाठक वर्गक अभिरुचिकेँ ध्यान धरब मजबूरी छै, तेहने लिखब जरूरी छै। लिखब बहुत जरूरी छै। संस्कृत संस्कृति भेल विलुप्ते, संस्कृत संस्कृति भेल विलुप्ते, कवितो छथि अनुशासन मुक्ते, कवि कोकिल केर कोन कथा जे मधुप युगहु बड़ दूरी छै। लिखब बहुत जरूरी छै। साहित्यो मे भ्रष्ट तंत्र अछि, साहित्यो मे भ्रष्ट तंत्र अछि, चाटुकारिता प्रबल यंत्र अछि, योग्य जता कतियायल सबठाँ संभव पूरा पूरी छै, तैयो लिखब जरूरी छै। अंतिम बंद, किंतु करब की बिना अध्ययन, किंतु करब की बिना अध्ययन, सबसँ हल्लुक कविता सर्जन, शीघ्र प्रसिद्ध होबक उत्कंठा चक्रव्यूह केर धूरी छै। लिखब बहुत जरूरी छै। लिखब बहुत जरूरी छै। आजुक चौपाड़ि शुरू होइसँ पहिने हम